2 वर्षरू कम बयसर पिलांकु कफ सिरप मना 5 वर्षरू कम पिलांकु भी सुपारिश योग्य नुहे। कफ सिरप को लेकिन सारा देश में हईचई सृष्टि होता बेले सरकार जारी कर मार्गदर्शिका। छोट पिलांकु कफ सिरप दिया नहीं सबु राज्य और केन्द्र शासित अंचल को चिठी करिछि केन्द्र स्वास्थ्य मंत्रालय। नजर पकांतु एथिरे दिया जाइतिबा किछि गुरुत्वपूर्ण परामर्श उपरे एवं जोठी कुनी कुनी पिलांकु नेकी आमे सतर्क करूछु एवं अभिभावक माने विशेष करी ए क्षेत्र में सतर्क हेबार आवश्यकता रहुछि। पिलांकर कफ सिरप व्यवहार को अधिक नियंत्रित करने को परामर्श दिया जाइछि। गाइडलाइन ने सुचिंतित एवं यौक्तिक व्यवहार पई परामर्श दैछि केन्द्र। 5 वर्षरू कम बयसर पिलांक पई ए मार्गदर्शिका जारी करा जाइछि। पिलांकर ठंडा कफ प्रायतः आपे आपे भल होई जाय। शरीर प्रतिरोधक शक्ति बल आपे आपे भल हो जाए। एथिपाई सबु बेले औषध प्रयोगर विशेष आवश्यकता नाही बोली गाइडलाइन ने कहा जाउछि। यथेष्ट पानी पीवा विश्राम नेबा आनुषंगिक सहायता को एथिरे गुरुत्व दिया जाइछि। 2 वर्षरू कम शिशुंक पई कफ सिरप और ठंडा सीआरपी सिरप दिया उचित नुहे एवं 5 वर्षरू कम पिलांक पई ए औषध सुपारिश योग्य नुहे। 5 वर्षरू अधिक वयस्क पिलांक पई उपयुक्त परीक्षा निरीक्षार आवश्यकता रहुछि। एथिरे जो माने किंतु 5 वर्षरू अधिक बयस होई सारिछि जहांकर स्वास्थ्य अवस्थार सठिक आकलन पर कफ सिरप दिया जिबा जरूरी अटे बोली मार्गदर्शिका कहा जाउछि। सेबडे डाक्टर को सीधासलख तत्वावधान में कफ सिरप दिया जिबा दरकार एवं ए जो कफ सिरप दिया जाउछि केते मात्रा रे दिया जिवो केते थर पिलांकु दिया जिवो केते बेले दिया जिवो ताकू नै कि डॉक्टर उचित परामर्श मध्य देबे। समस्त सरकारी आ घरोई डाक्तरखाना को परामर्श मानिबा पई गाइडलाइन ने कहा जाइछि एवं कफ सिरप को लेकिन जो मार्गदर्शिका जारी करा जाइछि कुनी कुनी पिलांकर स्वास्थ्यर कथा भविष्यतर कथा जाकु दृष्टि रखी मार्गदर्शिका जारी करा जाइछि। एथिरे 2 वर्ष पिलांक पई कोन रहइबो 5 वर्षरू कम पिलांक पई कोन रहइबो ताकु लेकिन गाइडलाइन ने जारी करा जाइछि कि केमती कफ हो किबा ठंडा हो धीरे धीरे भल हो जाय ताकु मानिबार आवश्यकता रहउछि।